नमस्ते नमस्कार सब गोटे के स्वागत अछि हमर चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम मोमो बनाबऽ वाला स्टैंड बिना घर में बाजार से भी टेस्टी सोयाबीन मोमो केना बना सकै छी इजी तरीका से उ रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। रेसिपी शुरू करऽसँ पहिले यदि हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ ई रेसिपी नीक लागत तऽ वीडियोके लाइक करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। यदि ई वीडियोमे कोनो कन्फ्यूजन हैत साथे कोनो सलाह सुझाव हैत तऽ हमरा कमेंट बॉक्समे जरूर बतायब। चलू तऽ आब रेसिपी तरफ चलै छी। मोमो बनाबऽके लेल सबसँ पहिले एतऽ मोमोमे भरऽवला स्टफिंग हम रेडी कऽ लै छी। एहिके लेल हम एतऽ गैसपर एकटा लोहिया धऽ देने छी गरम होबऽके लेल। लोहिया कनि गरम भेलाके बाद धऽ देलहुँ एहिमे तेल। एतऽ हम सरिसोके तेल ले लिअ। तेल एतऽ कोनो भी लऽ सकै छी जे अहाँ खाइत हैब। तेल नीक जकाँसँ गरम भेलाके बाद एहिमे हम धऽ देलियै लहसुनके कली हम काटि कऽ लेने छलियै 4-5टा। एहिके साथ साथ हम राखि लै छी आदीके टुकड़ा। ई हम आधा इंच आदीके टुकड़ा काटि कऽ लेने छलियै। आब एहिके हम चलेबते 1 से 2 मिनटके लेल भूजि लै छी। आदी लहसुनके भूजैत एतऽ 1 मिनट जते भऽ गेलैए, एकर कलर सेहो चेंज भऽ गेल छै। आब एहिमे हम राखि लै छी सोयाबीनके टुकड़ा। एहिके हम पहिलहे पानिमे फुला कऽ पीस पीस काटि लेने छलियै पानि गारि कऽ। एहि सोयाबीनके हम एतऽ चलेबते 5 मिनट तक भूजि लेबै, जाहिसँ कि एहिमे कनिको पानि नहि रहै। एकर कलर जाबे चेंज हेतै ताबे तक हम एहिके भूजि लेब कनि देर। सोयाबीनके चलेबते भूजैत एतऽ 5 मिनट जते भऽ गेलैए। देख सकै छी वीडियोमे सोयाबीनके कलर सेहो चेंज भऽ गेल छै। आब हमर सोयाबीन भुजा गेलैए। आब एतऽ हम गैस ऑफ कऽ दै छी। आब एही लोहियामे हम राखि लै छी प्याजके टुकड़ा सब। हम एतऽ 4टा मीडियम साइजके प्याज काटि कऽ लेने छलियै। प्याजके हम एकदम छोट छोट पीस कटने छी। साथमे हम राखि लेलियै हरियर मिरचाइके किछु टुकड़ा, ओहोके हम छोट छोट पीस कटने छलियै। एहिके बाद हम राखि लेलियै बन्धा। बन्धाके हम घसऽवलामे घसि कऽ एहिके पानि गारि कऽ लऽ लेने छी। एतऽ हम पूरे आधा किलो बन्धा यूज केलियै। 2 चम्मच भरि कऽ एहिमे हम राखि लेलियै मोमो मसाला। मोमो मसाला नहि रहला पर घरके ही जीरा धनियाके मसाला राखि कऽ भी बना सकै छी। साथमे एहिमे हम राखि लेलियै आधा चम्मच जीरा पाउडर, आधा चम्मच राखि लै छी हम मिरचाइके पाउडर। मिरचाइके पाउडर एतऽ स्किप भी कऽ सकै छी यदि बच्चा सबके लेल बना रहल छी तऽ। 1/4 चम्मच हम राखि लेलियै एहिमे अजीना। अजीना एतऽ स्किप भी कऽ सकै छी यदि खट्टा पसन्द नहि हैत तऽ। साथमे एतऽ हम राखि लै छी 1 चम्मच नून। नून स्वाद अनुसार एतऽ कम बेसी कऽ सकै छी। सबसँ लास्टमे एहिमे हम राखि लै छी बड़का चम्मचसँ 2 चम्मच घिउ। घिउके फ्लेवर मोमोमे बहुत नीक अबै छै। यदि घिउ पसन्द नहि हैत तऽ घिउके सटा एतऽ तेल भी यूज कऽ सकै छी। आब एहि सबके हम एकदम नीक जकाँसँ मिला लै छी। एहि सबके नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलाके बाद हम एहिके राखि लेलियै एकटा प्लेटमे। एतऽ हमर मोमोके स्टफिंग रेडी छै। आब चलू हम मोमोके लेल आटा सानि लै छी। एतऽ हम लऽ लेलियै आटा सानऽके लेल एकटा फैल बर्तन। एहिमे हम राखि लै छी 2 बाटी मैदा, आधा चम्मचसँ कनि कम एहिमे हम राखि लै छी नून, 1 चम्मच हम राखि लेलियै एहिमे तेल। आब एहि सबके हम हाथ लऽ कऽ एक बेर नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। मैदाके एतऽ मिक्स कऽ लेलाके बाद एहिमे हम राखि लै छी पानि। पानि एहिमे हम कनिके कनिके कऽ ऐड करब, जाहिसँ कि गील नहि होइ। एतऽ हम आटा नहि बेसी गील नहि बेसी काड़ा सनबै। जेना रोटी बनाबऽके लेल आटा सनै छी तहिना हम एतऽ नॉर्मल आटा सनबै। एतऽ हमर मैदा सना कऽ रेडी भऽ गेल छै। आब हम मोमोके पूरी बनाबऽके लेल सबसँ पहिले हम एकदम छोट छोट लोई बना लै छियै आटाके। एतऽ हम छोट छोट लोई बना कऽ रेडी कऽ लेलियै। आब एहिके हम हाथके बीचमे राखि कऽ गोल बना लै छी सबसँ पहिले। एतऽ हम सब लोई सबके गोल बना कऽ रेडी कऽ लेलियै। अब ई गोल बनेलहा लोई सबके हम मैदामे डिप करैत चकला बेलनाके मददसँ एकदम पातर पातर सोहारी बेल लै छी। मोमो बनाबऽके लेल सोहारी एकदम पातर बेलऽ पड़ै छै, मोट सोहारी नीक नहि होइ छै, ताहि दुआरे एहिके हम एकदम पातर कऽ कऽ बेल लेब। एतऽ हम कनि सोहारी सब बेल कऽ रेडी कऽ लेलियै। एके बेरमे बहुते नहि बेलब, नहि तऽ नहि सटैत रहै छै। आब ई बेललवला सोहारी सबके हम मोमो बना लै छी। एहिमे हम 1 चम्मच राखि लेलियै स्टफिंग। मोमोमे स्टफिंग भरि कऽ देबऽ पड़ै छै तऽ आरो टेस्टी होइ छै, ताहि दुआरे एहिमे हम भरि कऽ लेलियै। आब एहिके हम प्लेट प्लेट बना दै छी एक साइडसँ, जेनाकि साड़ीके प्लेटके फोल्ड करै छी ओहिना। मोमोके एतऽ हम एक साइडसँ प्लेट प्लेट बना लेलियै आ दोसर साइडसँ बचल आधा भागके एहिमे लऽ जाकऽ हम साइड दै छी। देख सकै छी कते इजीली बनि जाइ छै। अहिना के आब हम दोसरो मोमो बना लै छी। यदि सोहारी बेलल बेसी देरके भऽ गेल छै तऽ एहिके साइड साइडमे पानि लगा कऽ भी बना सकै छी, एहिसँ आसानीसँ सटि जाइ छै। एहिके साइडके किनारामे हम पानि लगा लेलियै। आब अहूके हम प्लेट प्लेट बनबैत जाइ छी चारू साइडसँ। अहिना कऽ एहिके प्लेट प्लेट बनबैत जायब आ लास्टमे जे बचतै से सबके एके जगह हम साइड देबै। देख सकै छी एतऽ मोमोके दोसरो शेप बनि कऽ तैयार भऽ गेलैए। एहि दुनूमे सँ अहाँके जे इजी बुझायत ओ बना सकै छी। एना कऽ बहुत इजी तरीकासँ बनि जाइ छै मोमो। एतऽ हम अहिना कऽ सब मोमो सब बना कऽ रेडी कऽ लेलियै। मोमो सब बना कऽ रेडी कऽ लेलाके बाद एतऽ हम लऽ लेलियै जालीवला एकटा बर्तन। शुरूमे एहिमे हम तेल लगा देलियै जाहिसँ कि मोमो एहिमे सटै नहि, ताहि दुआरे एहन बर्तन हैत तऽ ई जालीवला बर्तन लऽ सकै छी, या तऽ राइस कुकरके जे जालीवला स्टैंड रहै छै ओहो लऽ सकै छी, या तऽ कोनो स्टीलवला चालनि रहै छै ओहो लऽ सकै छी मोमो स्टीम करऽके लेल। आब एहिमे हम एक एक कऽ कऽ मोमो सब राखि लै छी। एतऽ हम एहि बर्तनमे मोमो सब राखि लेलियै। एम्हर हम गैस पर धऽ देलियै एकटा बर्तनमे पानि गरम होबऽके लेल। पानि एतऽ नीक जकाँसँ खौल गेल छै। आब एहिके ऊपरसँ हम राखि दै छी ई मोमो राखलवला बर्तन। ई रखलाके बाद एहिके हम एकटा प्लेटसँ झाँपि दै छी। प्लेटसँ झाँपिकऽ हम एहिके 10 मिनटके लेल स्टीम होबऽ देबै। जाबे एम्हर हमर मोमो स्टीम होइ छै ताबे एम्हर हमर टमाटरके सूप बना लै छी। टमाटरके सूप बनबऽके लेल सबसँ पहिले एतऽ हम टमाटर लऽ लेने छी बॉयल कऽ कऽ। एहि टमाटर सबके हम ऊपरके छिलका छील दै छियै, ताहिके बाद एहिके हम राखि लै छियै एकटा मिक्सी जारमे। टमाटर सबके छील कऽ एतऽ हम लऽ लेलियै मिक्सरमे। आब एहिके हम ढक्कन बंद कऽ कऽ 1 मिनटके लेल पीस लेब। टमाटरके एतऽ हम पीस कऽ रेडी कऽ लेलियै। आब हम गैस पर एकटा लोहिया चढ़ा देलियै। लोहिया नीक जकाँसँ गरम भऽ गेलाके बाद एहिमे हम धऽ देलियै 2 चम्मच जते तेल। तेल गरम भेलाके बाद एहिमे हम राखि लेलियै आधा चम्मच जीर। एतऽ जीर कनिक लाल भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लै छी प्याज। प्याज एतऽ हम एकटा मीडियम साइजके काटि कऽ लेने छलियै छोट छोट टुकड़ा। एहि प्याजमे हम राखि लै छी आधा चम्मचसँ कनि कम लहसुनके पेस्ट। आब एहि सबके हम चलैबते 1 मिनटके लेल भूजि लेब, जाबे तक कि एकर कलर कनि चेंज नहि हेतै ताबे तक। प्याज सबके भूजैत एतऽ 1 मिनट जते भऽ गेलै, एकर कलर चेंज भऽ गेल छै, देख सकै छी वीडियोमे। आब एहिमे हम धऽ देलियै आधा चम्मच हल्दी, आधा चम्मच जीरा धनिया मिक्स पाउडर, आधा चम्मच मिरचाइके पाउडर। एहि मसाला सबके हम प्याजके साथ 30 सेकेंडके लेल भूजि लै छी चलैबते। 30 सेकेंड तक भुजलाके बाद एहिमे हम धऽ दै छी टमाटर जे हम पीस कऽ लेने छलियै। एहि सबके एक बेर नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। आब एहिमे हम राखि लै छी आधा गिलास पानि। आधा चम्मच राखि लै छी नून। आब एहिके हम 5 मिनटके लेल नीक जकाँसँ बरकऽ देबै। सूप यदि गाढ़ा चाही तऽ एहिमे आधा चम्मच बेसन या तऽ 1 चम्मच चाउरके आटा भी मिक्स कऽ सकै छी घोरि कऽ। सबसँ लास्टमे एहि सूपमे हम ऐड कऽ दै छी धनिया पात। सूप हमर एतऽ नीक जकाँसँ बरकि गेल छै। आब हम गैस ऑफ कऽ दै छी। सूपके एतऽ हम निकालि कऽ राखि लै छी एकटा बर्तनमे। हमर टमाटर सूप एतऽ बनि कऽ रेडी छै। ई सूप मोमोके साथमे बहुत टेस्टी लगै छै। ई सूपके रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब आ केहन लागल सेहो हमरा कमेंटमे बतायब। एम्हर हमर मोमोके स्टीम होइत सेहो 10 मिनट जते भऽ गेलैए। देख सकै छी एकर कलर चेंज भऽ गेल छै। मोमोके स्टीम होइत 10 मिनटसँ बेसी टाइम नहि लगै छै। आब एहि मोमो सबके हम राखि लै छी एकटा प्लेटमे। मोमो गरमे नीक लगै छै, ताहि दुआरे एकरा हम तुरन्त एकटा प्लेटमे निकालि लै छी। मोमोके एकटा प्लेटमे राखि लेलाके बाद साथमे हम राखि लेलियै टमाटरके सूप, एहिके साथ साथ मूँगफलीके चटनी। मोमोमे टमाटरके सूप आओर मूँगफलीके चटनी बहुत टेस्टी लगै छै। यदि मूँगफलीके चटनीके रेसिपी देखऽ चाहै छी तऽ वीडियोके नीचा डिस्क्रिप्शन बॉक्समे एहिके हम लिंक राखि देने छी, देख सकै छी। हमर मोमो एतऽ बनि कऽ खाइके लेल रेडी भऽ गेल छै। देख सकै छी ई मोमो कतेक सुन्दर बनल छै। एना कऽ घरमे बहुत आसानीसँ मोमो बना सकै छी, कोनो भी जालीवला बर्तनमे बिना स्टैंडके भी। यदि हमर ई मोमोके रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।